जल्दी जल्दी सब काज कऽ लै छियै, किएकि घरमे एकटा काज रहै छै। आब ई कहबै तऽ बर्तन माँजऽके छै, आ तकरा बाद एक मोटा कपड़ा छै, सेहो धोए पड़तै। भौजी, ई की कऽ रहल छी अहाँ? हँ, देवर छी, देवर जकाँ रहू। लबर ई लबर लबर करै छी, हमरा नीक नहि लगैए ई। भौजी, प्यार करै छी आओर कथी करै छी? देवर छी तऽ देवरे जकाँ रहब ने, सएह बनऽके कोशिश नहि करू। एना ककरो घरवाला एना धऽ पकड़ करै छी। अरे भौजी, हम देवर छी, ओनाहितो भाभी में आ देवर में आधा के रिश्ता होई, ए आधा रहऽ के दियौ। हकदार होई। ई सब कहऽ के चीज छी, एहन नहि होइ छै। छोट देवर कहै छै जे बेटे दाखिल होइ छै भौजाई के। भौजी, एगो बात कहू? कते जोर से हम डेरा गेली। भौजी। हँ। एगो बात कहू? की कहू ने। अहाँ से हमरा प्यार भऽ गेल। देखियौ, घरवाला हमर बजतियै तऽ छजबो करितियै। अहाँ देवरोके ई चीज बजै छी, अहाँके नीक लगैए केनो? भौजी, पता नहीं जहिया से अहाँ बियाह कऽ के लिए ना, अहाँ पर हमरा बड़ा मन जाइ है। हे भगवान, केहन केहन देवर होइ छै आइ काल्हिके। देखियौ तऽ, एना हमर घरवाला हमरा भर पजा के धरै छै, एहि बजर खसुआ देवरोके हमरा भर पजा के धऽ लेलक। अरे भौजी। है, ई सब नहि बाजू। देह हाथ किया छुए छियै? कसम से कहै छी, अहाँ से हमरा प्यार भऽ गेल। प्यार भऽ गेल। प्यार के है। हमरा एक्सेप्ट कऽ लिअ ने भौजी। अभी तऽ भैया अखन घर पर मर्दावा हइयो नहि। मौगी में प्यार होइ छै, देवर में आ भौजाई में प्यार नहीं होइ छै। अरे भौजी, अभी तऽ भैया हइये नहि है। अहाँके मन नहि करैत हेत कुछ कुछ करे के? किया, हमर घरवाला एतऽ नहीं है तऽ की हम ककरो संगे किच किच करऽ लागब? अपन काज करू। आइ के बाद एहन हरकत करब ने तऽ भैया के कहि देब फोन कऽ के, आ माय के सेहो कहि देब। अच्छा ठीक है भौजी, जाइ छी, जाइ छी काज पर। नहि ककरो कहबै, जाइ छी हम काज। कनिया, कनिया ये। हाँ। ये मंगला कतऽ गेलै? ओ काज पर गेलखिन। खेलकै कि नहि? हाँ, खा के गेलखिन। खा कऽ? हाँ। ई छौड़ा एको बेर हमरासँ भेटो नहि केलकै आ चलि गेलै केना, देखियौ तऽ। कोनो काज छलै ने जे? काज नहि रहतै कनिया? बेटा छियै तऽ बेटासँ काज लोकके रहै छै कि नहि, से पहिले कहू। हाँ, तऽ हिनका तऽ मालूमे छै कि ओ रोज काज पर जाइ छथिन। मालूम तऽ हमरा छेबे करए, लेकिन 2-4 दिनसँ देखै छियै हमरासँ भेँट नहि करै छै आ भागि जाइ छै। हम गेलियै कनि काकी अङ्गना, पथिया नहि छलै ओहि अङ्गनामे, तऽ उएह पथिया कहलियै जे नेने आबै छी, तऽ ओतहि हम गेल छलियै, बुझलियै? तऽ सब काज कऽ लेलहुँ? हाँ, सब काज भऽ गेलै। सब चीज? हाँ। जाउ अहाँ घरे, बुझलियै? जे काम सब हेतै से काज सब कऽ लिअ घरवला, आ हम जाइ छियै जे चाची की कहै छै, ग्रुप नहि उठेने छियै, ओहिठिन पैसा जाइ छियै हम जमा करै लए, बुझलियै? हेतै। बुढ़िया लेक्चर दिअ लगै छै हमरे लग, जेना हमर सएह पाइ नहि पठबै छै तेना। जे नहि दै छौ सरदुआ, तकरा ने जेबै सुनाबऽ। हमर सएह तऽ पठबै छौ आ चूल्हा चौकामे आ चमन परासमे चाटि जाइ छै। घरमे पड़ल पड़ल मोनो नहि लगै छै। ई बुढ़िया तऽ एतहि राख दै छै आ चलि जाइ छै घूमऽ। कोनो नहि छै जे मोनो नहि लगैए। मंगला बौआ कतऽ चलि जाइ छथिन? आइ तऽ छुट्टी छै, आ कतऽ चलि जाइ छथिन से नहि जान। आइ अतथिन ने तऽ कहितियै कि जे एतहि रहू, नीक जकाँ गप करब अहाँसँ, मोनो लगैत हमर, आ कहितियै नीक नीक चीज कतहुसँ लऽ के आबू आ देवर भौजाइ मिलके खायब नीक जकाँ। आब घरवला नहि छै तऽ की करबै? देवरेके सङ्गे हँसी मजाक कऽ के तऽ दिन बिताबऽ पड़तै ने। आइ हमरा अपने केना दूर मोन होइए, घरवलाके बहुते याद पड़ैए। आ बजर खसुआ फोन करै छी तऽ दूरेपर मोबाइल रहै छै। बुढ़बासँ बात कऽ लेलक, महतारीसँ बात कऽ लेलक, आ एक बेर कखनो हमरा बुढ़िया धरा दै छै। माय ये माय। ए मंगला बुआ, चलि अयली? हाँ। आइ भौजी, लिअ। छुट्टी छलै, कतऽ चलि गेलियै अहाँ? समोसा लाबे गेल छलै चौक पर। लिअ, माइयो के दऽ देबै, अहूँ खा लेब, ठीक है? बौआ, सुनू ने, आइ छुट्टीके दिनमे कमसँ कम घर तऽ रहिती ने। कहलियै आइ बड़ नीक लगै छी, ई टी शर्ट बड़ नीक लगैए अहाँ पर। भाइ, सुनै ने। भौजी, कोनो आइए थोड़ी पहनलियै, सब दिन पहनै छियै ने। हँ, आइके नीक लगै छी से कहलहुँ। सुनू ने, बैसू ने। नहि भौजी, अहाँ हमर भौजी छियै, बड़ भऽ जाइ छियै, हम दियोर छी। ओ तऽ हम बुझली, ओ तऽ हम बुझली कि अहाँ हमर देवर छी। आउ ने, बैसू ने। नहि, हम नहि बैसब भौजी के। किया, की भेल? नहि कुछो, जाइ छी कनि घरमे आराम करै लए। देखियौ, अरे घरमे तऽ जेबे कर, हमहूँ असगर बैसल बैसल बोर भऽ जाइ छियै ने। अहाँ कहलियै कि आ तखनसँ अहीँके खोजै छलियै हम कि आइ छुट्टीके दिनमे कमसँ कम मंगला बौआ अङ्गनामे रहितथिन तऽ देर भजाइमे हँसी मजाक गप सरक्का तऽ होइते रहै छै कि आब ई गरम गरम बाप रे सब गरमे छी। गरम गरम समोसा लऽ लेलियै अहाँ हमरा लऽ अनलियै। अहूँ लए लेलियै ने, माइयो लए लेलियै, दुनू आदमी खा लेब। आ एहि गरम गरम समोसाके संगे जे अहाँ हमरा पाँजरमे बैसल रहबै बौआ, कते नीक लगतै। इम्हर आउ, बैसू ने, बैसू, कते नीक लग। सुनू ने, जहिया जहिया छुट्टी रहत ने तहिया तहिया अहाँ हमरे लग टाइम बितायब के। भौजी, एना किया करै छियै? कोनो नकला छुए छै? की भेल? देखू, आ भैया नहि छथिन एतऽ तऽ अहीं ने हमर मन बहला सकै छी की? हँ, अहाँके नहि मन होइए कि भौजी लग हम बैसती, सटके नीक नीक गप करिती, खटगर मिठगर? बौआ, कमसँ कम छुट्टीके दिन अहाँ हमरा लग रहिके हमर मन बहलायल करू। भौजी। हाँ। हम कहीं सपना तऽ नहि देख रहल छी? नहि, सपना नहि देखै छी। हम अहाँके भौजी छी, अहाँ हमर देवर छी। मंगला बौआ, सुनू ने। भौजी। हाँ। ओहि दिन अहाँके जब हम पकड़ने छलियै पीछे से तऽ हमरा डाँटि देने छलियै, दबारि देने छलियै। ओ तऽ अहिना डाँटि देने छलियै कि आइ अहाँके की भऽ गेल हन? कोइ देख लितियै तऽ बदनामी भऽ जाइत ने। कि अखन कोइ नहि छै, चलू ने घरमे, दुनू कोइ मिलके सिंघाड़ा खबै बौआ। हाँ भौजी। चलू ने घरमे। भौजी। हाँ। घरमे नहि चलू, मतलब माय देखै छै कखनितो चलि आबै। चलू ने, बाड़ीमे भेँट करै छी। बाड़ीमे? हाँ। रुकू, सिंघाड़ा राख दै छी घरमे। जब अहाँके मन है तऽ हमरो मन है। बहुते दिन से अहाँ पर लागल छली, लेकिन आइ हमर बुझाइ इच्छा पूरा होत। चलू भौजी। चलू। अहूँके खुश कऽ देब, अहूँ हमरा खुश कऽ देब। चलू। बौआ। हाँ भौजी। ओहि दिन अहाँके हम डाँटि देले रही, तकरा लेल हम माफी चाहै छी। अरे, माफी के कोन बात है? देर से ही सही, लेकिन कम से कम हमर फीलिंग के तऽ समझली कि हम जुआन जहान छी, अपन जवानी काहि काटि रहल छी, ताकि कतहु ने कतहु तऽ जोगाड़ लगैके चाही ने। आ वैसे ओ घरके बात है। अहाँ हमर भौजी छी, हमहूँ अहाँके देवर छी, तऽ दुनू आदमी करबै तऽ अहूँके मन खुश भऽ जायत, हमरो मन खुश हो जेतै, आ घरके इज्जत घरेमे रहि जेतै। रहि जेतै। आ भैया एतऽ रहबे नहि करै रहबे छै। नहि करे। हमरा तऽ भैया के कोटा हम पूरा कऽ देब। भैया के कमी हमरा कहियो खलबे नहि करत। खलबे नहि करत आ नहि भैया के याद आबे देबियै। आ माय के तऽ दूर दूर तक शक नहि हो सकै छै की? हाँ, भैया से ज्यादे अहाँके हम प्यार करब। चलू। भैया के अहाँ, भैया अहाँके एगो चुमा ले तऽ हम अहाँके दूगो चुमा लेब। हाँ। भैया दूगो चुमा ले तऽ हम अहाँके चारि गो चुमा लेब। वाह। तते प्यार करब अहाँ से, नीचा से ऊपर तक खूब एकदम। देखिए, सब सब हमरा होइत रहिए की की? जे आब अहाँ हमरे आजर पाजरमे रहिती सदर खान। अरे भौजी, अहाँ कहबै तऽ सब काम काज छोड़ि के सब हम अहें पर लागल रहबै। हम काम काज करहु लए नहि जेबै। हाँ, मन ना ना कर। काम काज किया नहि करब समय से, लेकिन चलि आयब हमरा लग की। आ जहन छुट्टी रहत अहाँके तऽ भरि दिन अहाँ हमरे लग रहब की। माय जे नहि रहतै घरे, हाँ, तकरा बाद अहाँ हम दुनू असगर घरेमे रहब, कोन तेसर देखऽवला रहतै? कोई नहीं। देखियो लेते तऽ कथी कहते? देवर भाभी के प्यार है। प्यार। देवर भाभी ओनाहिते प्यार हंसी नहीं, मजाक करे। हंसी मजाक करे। हाँ। करे। हाँ भौजी। हाँ। आब हमरा से बर्दाश्त नहीं भेल जाय है। देखियौ बौआ। हाँ। सुनू ने। कहू ने। अहाँ ने जहन जहन टाइम भेटत अहाँके, हमरे लग चलि आयब। अरे भौजी, अहाँ लिए तऽ हम कुछ भी कर सकै छियै। जते कमायब सब हम अहींके देब। मंगला, मंगला कनिया ये। भौजी। कोई ने बजै छै। बुझा की माय बुझा अगना में चलि आयल। सुनू ने, अहाँ ओन्नी से निकलू, हम एन्नी से निकलै छी। ले, अहाँ दूरा दिस से आउ। हाँ, अहाँ बाड़ी दिसन चल जाउ, जाउ जाउ जाउ। मंगला, मंगला। हाँ, माय। कोई ने कतऽ गेल छली? तखन से हल्ला करै छियै। किया आ देखी, ओहो चिचियाइ छै? एलै। बाड़ीमे छलियै, ओ राख छिटायल छलियै ने, ओकरे समेटै छलियै। तऽ बाड़ीमे की करै छलियै? हम कखन से आवाज लगाबै छियै से पहिले कहू। घरमे ताकै छियै तऽ घरमे नहि भेटै छियै। सुनलियै तऽ दौड़ कऽ तऽ अयबाक चाही ने, से पहिले कहू। माय, की भेलै? कोनो बात? बात नहि हैत तू आइ 4-5 दिन से हमरा से बढ़िया से बजबो नहि करै छै की बात छौ से पहिले कह अरे मैं एहन बात रे जखनी हमर ड्यूटी के समय होई हो काम करे के टाइम हो जाए के तो तू अगना में रहबे नहीं करছি तो तोरा से हम कथी बात करबो एते दिन तू हमरा कहै छले कतौ रहै छलियै तऽ कहै छलियै हमर माय कतऽ छै कनी माय से हम बतिया लै छी आ तोरा की भऽ गेलौ से तऽ हमरा किछु नहि फुराइया अच्छा से ठीक कह। हो तो आइ छियै ना घरे पर छियै ना हमरा पास छुट्टी है आ जते मन करे तते दिल खोल के हमरा से बतियो खुश हाँ खुश खुश अरे नहि मैं हैब तू हमर छी आँय? बेटा तोहर छी हो तो तू हमरा से नहीं बतेबी हम तोरा से नहीं बतेबी तो ककरा से बतियेबी हाँ सही बात कहै छी से कह हैं आ ई कनिया अहाँ एना किया चलि जाइ छियै हमरा बड़ टेंशन बनि जाइया बुझलियै बाड़िए में ने हम ककरो अंगना घर जाइ छियै जे देखियौ मंगला बौआ माय, बाड़िए में चलि अब काम काज है कन तऽ काम काज करते ने बाड़ी झाड़ी नहि जेतै निकासो बाड़ी करे ला जेतै तऽ तू कभी जे कतऽ जाइ छै की रौ करै छै? निकास बारे ने बड़ी देर से हम खोज रहल छियो दुनू के जब ई नहि हमरा भेटलै हन तऽ हम तोरा हल्ला आ करऽ हम तऽ गेल लगलियै। छलै काकी अगना ओ अगना नहि हो बगल में हाँ। तोहर आवाज सुनले तऽ ओन्नी से हम दौड़ के एलियन आ भौजी तऽ बाड़िए में होते तऽ कैला टेंशन लै छै चिंता करै छै माय के कहली कि समोसा ले ली हुनकर घर में राखल रहो खाली है समोसा खा ले हाँ हमरा तऽ बुझाइए दुनूके चक्कर तक्कर नहि चलै छै हल्ला केलियै हन तखन से तऽ एकटा एम्हर से एलै हन एकटा एम्हर से एलै हन बौआ कथी सोचै छी माय कुछो भरभराइ छी भनभनाइ नहि छी सुन ने की समोसा हम बादमे खा लेब आ कनि हम अबै छी काकी अङ्गनासँ काकी अंगना से हाँ। तोरा तऽ हट घड़ी काकी अंगना तो नीक लगे कुछो नून उन पढ़ा के खिया देन हो नहि रे बौआ नून ए। पढ़ा कऽ कहूँ खिया देतै कनि काज अछि बुझली दियादनी छथिन ने तऽ कनि बात अछि एगो अबै छी हम। ठीक हो जो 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 ठीक छै जो जो बुढ़िया कहीं के ये भौजी बाप रे बा जखनी काम बाप रे। शुरुए के लिए छल कि बुढ़िया बीच में हल्ला कऽ देलकै मोनो नहि पूरा भेल सुनू ने। की जँ जँ माय जाइ छथिन काकी ओतऽ हूँ। तखन गेलन ने ई पहर गेलन तऽ ऊ पहर एलन हुनका गप ओतऽ खत्मे नहि होइत रहै छै गप करऽ मे लागि जाइ छथिन तऽ अखन माय नहि अयथिन जहने बुझू काकी ओतऽ माय गेलन हूँ। कि बुझू आ पराते होके अबै छथिन तेना लेट कऽ के अबै छथिन सुनू ने आब बाड़ी मे नहि जायब बाड़ी में नहि चलू ने पलंगे पर सुति के दुनू आदमी खूब मजा लै छी ओनाहितो हमर मन छुछुआले रहि गेल चल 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 हमरा तऽ मोनमे शक अछि जे की कहै छै ई दुनू की करैया नहि करैया हम तऽ ताकि गेल छलियै चाची ओनाहिते गेल छलियै आइ देखै छियै जे ई दुनू की करै छै आ नहि करै छै से आइ तऽ पूरा बात क्लियर भऽ जेतै एनाहिते थोड़ी आइ छोड़ि देबै आइ देखै छियै ई दुनू टाके बौआ कते देर से लागल छी तो आवाज अबै छै मोन तऽ भरले नहि छलै बाड़ी में अखन हाँ बौआ आइ देखलही के मने नहि करे है एते दिन से हमरा हमरो ठकै छलै अहाँके लेकिन छोड़ैके आइ मन देख होइए। ले आइ जेना बुझाइ स्वर्ग में छी हम कथी करै छलही हैं किछु नहि किछु नहि एते दिन हमरा ठकै छलै हँ आ ई मौगिया के एहि मौगिया के हमरा बेटा के तू एते बड़का धोखा दे छगे हैं से कह नहि ने ओ कान में तेल रखबाबै छलियै तेल रखवाबै छली एगा छिहत्तरी तोरा लाज शरम छलै कि नहि छलै कोरती हैं जे हमरा बेटा के तू एते बड़का धोखा दे छै अरे मोचरुआ तू हमरा कहै छला बे तोरा बड प्रेम करै छियो प्यार करै छियो इएह तू हमरा प्रेम प्यार करै छै अरे सरधुआ जेठ भजा है छै बे दाखिल हैं आ तू कथी करै छलिया नहीं तोरा पाप लिखतो कि नहीं लिखतो बेशरम कहाँ के रहतन मैं अगर हम नहीं कुछ करै छी ए ना करै छी आ की केला सामने में देखलियो से कह ना पहिले मैं चुप ना लोग सब सुनते तऽ की कहते रे बजा खसो ना मोहन अजय झाड़ू तोरा मुंह में कठुस कर राख दी बुझली ना लोग सुनते त एते लाज रहतो तेहन कर्म तू नहीं करता बुझली बेशरम कहाँ के रहितन बाप रो बाप हो कान के नाटी कटा के राखि देलक आब की करू नहि करू हमरा किछु नहि फुराइया आइ मौगी के आइ मौगी के तऽ हम घरमे नहि रहऽ देबै जे हमरे बेटा तोरा अथी करला भेटलो हँ लोक जे छोट दियोर के लोक बुझै छै जे हमर छोट बेटा छी नहि बेटा समान बुझै छै आ तोरा एकर दिमाग नहि काज केलको जकरे साथे तू एना गलत केले नहि हमर बड़का बेटा कते आशा लगा के अछि जे हाँ हमर माय हमरा घरवाली के बढ़िया से रखने है ई केने है आ ई एकरा बीच में डार्क डाले है हैं बेशरम आदमी कहाँ के रहतन है सुन तोरा हम नहीं रह देबो हम छोरा के फोन करे छियै जते छै छोरा तते तोरा राखतू बुझलिही तोरा एहि घर में नहीं रह देबो आहू छोड़बा के हम कतौ से एगो नीक लड़की ताकि कऽ आ एकरा हम बियाह करा दै छी हम नहीं के नहीं रह देबो दुनू में एको के नहीं से बुझले पहिले बाप रो बाप हे भगवान टोल पड़ोस के लोग सुनते एते बड़का हमरा घर वाला के पाग पगड़ी या आ कतऽ के डोमा घर के ई कोन खानदान के एलै क्या नहीं गेलिए हमरा तऽ किछु नहि फुराइया पूरा खानदान के नाक टिकटा कऽ हमरा छोड़ि देलक एतऽसँ जो तू अपन जते सामान तामान छौ बान्ह आ छोड़ा के हम फोन करै छियै जहिया तऽ जो भाग जो घर जो बाप रे बाप हमरा बेटा के कते भारी धोखा ई दै छै पति परमेश्वर होइ छै आदमी के आ तोरा सुन ले कान खोल के कहि दै छियौ जो अपन काज कर जो ना। बाप रो बाप, हे भगवान हो भगवान, कतेक हम आशा लगेने छलियै जे हमरा पुतोहु सनके सुन्दर ककरो पुतोहु नहि छै। देखैमे ई मोगिया एहन या चालि एकर छुछुन्नर कुत्ता बिलाइ सनके या, लोक सुनतै तऽ हमरा की कहत? लेकिन घरक बात छै, हमरा तऽ घरेमे रखैके है ने। की करू, जाइ छी काज करै लए।